हमसभ भारोपीय भाषा परिवारक मैथिलीके स्थान कतऽ अछि ओकरा बारेमे पढ़ब। आओर अहाँ सबके पता हैत जे यूपीएससी आओर बीपीएससी के पेपर 1 के सबसँ पहिले जे सिलेबस छै ओकरा हमसब चाहबै जे खतम भऽ जाय क्वेश्चन वाइज, जते भी क्वेश्चन पूछल गेल छै बीपीएससी यूपीएससी मे ओकर सबके साथ। तऽ ई जे पहिला क्वेश्चन छै भारोपीय भाषा परिवारमे मैथिलीके स्थान, एतऽसँ शुरू कयल जाइ छै। ठीक छै, तऽ भारोपीय भाषा सबसँ पहिले कथी छियै? तऽ सबसँ पहिले ई भेलै कि भाषा वैज्ञानिक लोकनि सब विश्वक अलग अलग भाषाके ओकरा ध्वनि, प्रभाव, शब्द आ सम्बन्ध तत्वक समानताके कारणे 10 से 18 भाषा परिवारमे विभाजित केलनि। ओना तऽ वास्तविक रूपे एकरा 16 भाषा परिवारमे विभाजित कयल जा सकै छै, लेकिन एहि 16 भाषा परिवारमे जे सबसँ पैघ अछि आ सबसँ प्रमुख अछि ओ अछि भारोपीय भाषा परिवार। साहित्य आ लिपि दुनू दृष्टिये ई जे भाषा परिवार अछि भारोपीय भाषा परिवार सर्वाधिक समृद्ध अछि, किएक तऽ अंग्रेजी, हिंदी, रूसी आ जर्मनी आदि सब भाषा एहि परिवारक अन्तर्गत आबैत अछि। हमरा लगैए आब अहाँ सब बुझि गेलहुँ कि भारोपीय भाषा परिवार की छी। आब एकर नामांकरणके सम्बन्धमे किछु विवाद छै से हमसब जानि लै छियै कि एकर नामांकरण आखिर कोना भेलै। तऽ एकर नामांकरणके सम्बन्धमे ई कहल जाइ छै जे सबसँ पहिले विद्वान मैक्स मूलर एकर नाम आर्यन राखलकै। भारोपीय भाषा परिवारक सबसँ पहिला नाम आर्यन छलै। आ ओकर बाद जे छै एकर नाममे किछु आओर परिवर्तन भेलाके बाद इंडो जर्मनी राखि देलकै। आओर एहि भाषाके पारिवारिक जे नाम छलै ओ इंडो कॉल्टिक सेहो पड़लै। मुदा लास्टमे अन्ततः भाषा वैज्ञानिक लोकनि इंडो यूरोपियन नाम पर एकमत भऽ गेलखिन आ जकर हिंदी रूपांतरण भेलै इंडो यूरोपियनके हिंदी रूपांतरण भेलै भारोपीय भाषा, आओर भारोपीय रूपे ई जे छै ख्याति प्राप्त केलक। राजनीतिक प्रभावक कारणे सेहो एहि भाषा परिवारक महत्व जे छै सबसँ बेसी अछि, किएक तऽ यूरोपीय देश सम्पूर्ण संसार भरिमे पसरल रहै आओर हुनकर जे राजनीतिक सत्ता रहै ओ सौंसे स्थापित भेल रहै, जाहिके कारण ई भाषा जे छै सम्पूर्ण विश्वमे पसरि गेलै। ठीक छै, अगर हम आब बात करी जे कोन कोन देशमे ई भाषा परिवार गेल छलै तऽ एकर एग्जाम्पल भऽ जायत भारत, ईरान, अमेरिका, ऑस्ट्रेलिया, दक्षिण पश्चिम एशिया आओर सम्पूर्ण यूरोपमे भारोपीय भाषा बाजल जाइ छै। ठीक छै, तऽ हमसब एतऽ तक तऽ बुझि गेलियै। आशा करब जे अहाँ सबके एतऽ तक कम्प्लीट भऽ गेल हैत। आब आगू छै एकर विशेषता, भारोपीय भाषा परिवारक विशेषता की छियै। अगर एकर विशेषताके बात करी तऽ एहि भाषा परिवारक वैशिष्ट्यता ई अछि जे एकर भाषा शिष्ट, योगात्मक आ विभक्ति प्रधान होइत अछि। विभक्ति बहिर्मुखी होइत अछि आ प्राकृतिक अन्तमे प्रत्ययसँ जुड़ल रहैत अछि। भारोपीय भाषा परिवार संयोगात्मक सँ वियोगात्मक दिस अग्रसर होइत अछि सेहो एकर विशेषता अछि। धातु एकाक्षर होइत अछि आ ओहिमे कृत आ तद्धित प्रत्ययक संयोगसँ अनेक शब्द बनैत रहैत अछि। ई सब जे छै एकर विशेषता भेल। आओर स्वर परिवर्तनसँ, स्वरक परिवर्तनसँ सम्बन्ध तत्वक परिवर्तन भऽ जाइत अछि आ समास दिस एकर विशेष आग्रह रहैत अछि। ई सब जे छै अहाँके एकर विशेषताके अन्तर्गत लिखल जा सकैत अछि। ठीक छै, विशेषता कम्प्लीट भऽ गेल। आगाँ छै आब मैथिलीक स्थान कतऽ छै भारोपीय भाषा परिवारमे। तऽ सबसँ पहिले हम ग्रियर्सनके अनुसार देखबै कि मैथिलीके कतऽ स्थान देने रहथिन। ओकर बाद सुनीति कुमार चटर्जीके अनुसार भारोपीय भाषा परिवारमे मैथिलीके स्थान कतऽ देल गेल छै। ठीक छै, तऽ ग्रियर्सनक अनुसार अगर बात करी तऽ लिंग्विस्टिक सर्वे ऑफ इंडिया एकर प्रणेताके रूपमे जानल जाइ छै ग्रियर्सन साहबके। ई ओहि समयके सिविल सर्वेंट रहथिन, अलग अलग जिलामे जाथिन तऽ ओतुका भाषा पर ओ रिसर्च करथिन, भाषासँ हिनका बेसी लगाव रहै। ठीक छै, तऽ ई जे छथिन भाषाके 2-3 भागमे बाँटलखिन आ ओहिमे सँ एगो भागमे सँ मैथिलीके उत्पत्ति बतेलखिन जे एतयसँ मैथिली निकलल। ठीक छै, जेनाकि हिनका अनुसारे अंतरंग, बहिरंग आ मध्यवर्ती उपशाखा बतेलखिन भाषाके, और मैथिलीके जे उत्पत्ति बतेलखिन ई बहिरंग शाखासँ बतेलखिन। ठीक छै, लेकिन ग्रियर्सनके ई वर्गीकरण जे छै हमरा सबके लेल वैज्ञानिक सब, भाषा वैज्ञानिक सबके लेल भ्रमक भेल, भ्रमक साबित भेलै, कियाकि एहिसँ ई नहि पता चललै जे मैथिली भाषा आ साहित्यक विकास कोना कोना भेलै। ताहि दुआरे एहिसँ ई साबित होइ छै जे मैथिली भाषा आ साहित्यक विकासमे ई बाधक सिद्ध भेलै। दोसर आब छै सुनीति कुमार चटर्जीके अनुसार। तऽ सुनीति कुमार चटर्जीके अनुसार ई मागधी प्राकृतक वर्गीकरण केने छथि आ हिनक अनुसारे, तऽ हिनक अनुसारे मैथिलीक उत्पत्ति मागधीक मध्यवर्गीय शाखासँ भेल। ई क्षेत्रीय आधार पर भाषाके 5 रूपमे विभाजित केलनि या 5 रूप मानलखिन: उदीच्य, प्रातीच्य, मध्यदेशीय, प्राच्य और दक्षिणात्य। ओहिमे से प्राच्य जे छल, प्राच्यमे से मैथिलीक उत्पत्ति बतेलखिन। प्राच्यके आगू विभाजित करैत ई 3 भागमे बाँटलखिन: मागधी प्राकृत, अर्धमागधी आ पाली। मागधी प्राकृतसँ निकलल मागधी अपभ्रंश आ मागधी अपभ्रंशसँ आसामी, बंगाली, ओडिया, अबहट, और ई जे अबहट अछि एतयसँ अपन सभक मैथिली निकलल। तऽ हमसभ देखलहुँ कि सबसँ पहिले जे भारोपीय भाषा की छियै, ओकर बाद नामकरण एकर केना भेलै, कोन कोन देशमे ई भाषा बाजल जाइ छै, ओकर बाद एकर विशेषता की अछि, और मैथिलीक स्थान भारोपीय भाषा परिवारमे कतय अछि, ग्रियर्सनक अनुसारे और सुनीति कुमार चटर्जीके अनुसारे। तऽ हमरा विचारसँ एहि क्वेश्चनके लेल एतेक लिखबा ठीक रहत। ठीक छै, अहाँ सब एतऽ तक बनल रहलहुँ एहिके लेल बहुत बहुत धन्यवाद। अगर एकर PDF चाही, एकर उत्तरके PDF, तऽ अहाँ सब कमेंट करब, हम PDF share कऽ देब।